कते सीमेंट सब पर आ देने ये सुनै छियै बाहर निकलू ना। बाप रे। छियै। आ ये साइकिल केकरो देने छलियै? कहाँ ककरो देले छलियै। सुनू ना, कहलियै खाना नहीं बनल, लेट भऽ रहल काम पर हमरा। चढ़ले है तरकारी, तरकारी खत के। दुतोरी के जल्दी खाना बनाओ ना के टाइम पे, जे न जैसे ठेकेदार साहब खिसियाइत रहै छै। ये ठेकेदार साहब खिसियाइत रहै छै तऽ एते दिन फाजिले काम केले तऽ फाजिल के पैसा देले हब? ए फाजिल के पैसा देने हब, देने हब। ओन ठेकेदार के तऽ बजरे खसा देबे हम। हे बजर जे खसा देबै जे ठेकेदार साहब तऽ मरिए जेतै, आ जब ठेकेदार साहब जे मरिए जेतै तऽ हमरा अहाँके कोन हालत है? है जेहे मनमे रहैए उहे बोले लगै छी। सुनू ने, कथी कहै छी हम? कहू ने, सुनै छी हम। अहाँ चलि जाइ छी तऽ हम अकेले घरमे बोरे भऽ जाइत रहै छियै, आ एते बड़का घरमे सुनसान लागैत रहै है। कहलियै कि हाँ, एगो भैंसी कीन ने दू दूरा पर, ओकरेमे उलझायल रहबै। भैंसी? हाँ। ए कहली तऽ बड़ बढ़िआँ बात। भैंसी कथी आलू भंटा है जे जाओ बाजारमे आ 25 रुपया, 40 रुपया, 50 रुपया कीन के ले आउ? है ओते रुपया? भैंसियोके दाम अभी 60,000, 70,000, 80,000, लाख लाख भऽ गेलै। तऽ एना करै छी ने, हमर जते गर गाना है ने ओकरा बनकी लगा दै छै आ भैंसी लऽ अबै छी कीन कऽ। हाँ। भैंसी के दूध बेच कऽ गरगाना छोड़ा लेबै आ लावा दुआमे भैंसी अपना दूरा पर रहियो जेतै सब दिन के लागी। आ तो हल्दी बनतौ बेताल पियाल नहीं भेलौ। नहीं नहीं बट नहीं नहीं, ई नहीं होत हमरा बुते। अय्या। भैंसी तैसी नहीं कीनब हम। अखने कहलियै, बड़ नीक बात कहलियै, अखने केना फेर कहै छी नहि? ऊ बात अहाँ नहीं बुझबै, हम भैंसी तैसी नहीं कीनब। कैला? 2 रुपया आमदनी न होते, दुनू के मिल के कमाबी तऽ घर दुआरो बढ़िया से चलते। से बात न है कि हम ऊ बात अहाँके कहबो न करब आ भैंसियो न कीनब। कथी हमरा कहू कोन बात है से? नहीं, हम नहीं कहब। नहीं, अब हमरा कहबे करू कोन बात है से। दुतोरी के अहाँके बात कहे वाला नहीं हिता। एहन कोन बात है जे हमरा नहीं कहे वाला है? हमरा कहू तऽ कहू। नहीं कहब तऽ नहीं कहब, लेकिन भैंसी नहीं किनबी तऽ नहीं किनबै। आ हम किनबै तऽ किनबै। ई एकरे जूत चलै छी घर में जे किनती भैंसी, मर्दबा हम छी आ मौगी भऽ के जूत चलबिया। तऽ ठीके है, जाउ अहाँ काम पर, केना आबि साँझ से अहाँके भनसा भऽ जाय, घर में चूल्हा जरि जाय। जहिया तहिया खाने के धमकी दैत रहै छै, खाने न बनबै, खाने न बनबै। तऽ कथी के हम कोनो अथी बेजाय काम कहै छी अहाँके करऽ के लागी? आँय रे, बेजाय काम आ नीक काम हमहूँ बुझै छियै, बुझली कि ना? सब चीज करब, भैंसी नहीं किनब हम। भैंसी कथी ला नहीं किनबै? ओ हम बुझै छियै। कथी अहाँ बुझै छियै, हमरा कहू। उ कहे वाला बात न है, हम नहीं कहब। आ देखिए ना, हमरा पित लड़ी ही आप। आ हमरो पित लहरी छी आप। तऽ ठीक है, लू। हाँ, तऽ आब ठीके आरो है। ने चूल्हा जरते। देखी ना, खाली चूल्हे के धमकी दै छी, चूल्हे हम फोड़ि देबै। फोड़ि ने दो, हमहूँ तऽ उहे चाहै छी जे फोड़ि दी। हम भूखले रहबी तऽ तोरो भूखले रहे पड़तौ मौगी। कैला? हम कतौ से चाटे लेब की? तू चाटि लै छै, अपने मने चाटि लेबै, कुत्ता छै न चटबै घरे घरे हुलि के। हे बेसी बजै छै, हम भैंसी किनबै कि नहि किनबै? हम कहि दै छी भैंसी नहि किनबै तऽ नहि किनबै। तऽ कथी ओहन जे भैंसी नहि किनऽ चाहै छी? अखने तऽ कहलियै हँ, अखने कथी ला हम फेर मन बदलि गेली से कहू। ओहो बात नहि कहबो, ओहो नहि कहबो। अहाँ किनबै कि नहि किनबै? हम नहि किनबै तऽ नहि किनबै। अहाँ किनबै कि नहि? ये कए बेर कहियो नहि किनबै। देखबै अहाँ हमर नौटंकी। दूर मौगी से आइ तक लके जीत ली से हम जीत लेब। हम अहाँके एगो बात पूछै छी, भैंसी किनबै? हाँ। दूध तऽ अहीं जेबै बेचऽ ने? तऽ ओहिमे कोन दू मत के बात है? हमर भैंसी रहती, हमर दूध रहती तऽ हमही बेचबे ने कि पड़ोसिया के बेचते? तब तऽ औरो ने किनबो। तीन रे कोन एकरा कर छी तू? बलबनिया ला दीदी। नहीं, तब तऽ औरो ने किनबो। आइए एते गांव के आदमी दूध बेची है तऽ ओकरा किछो न भेलैया, आ हम दूध बेचबै तऽ कोन पहाड़ टूट पड़ी से हमरा कहू तऽ? तू ही बुझै छी उ बात, हम बुझै छियै कोन पहाड़ टूटी से। तऽ कोन पहाड़ टूटी तऽ हमरो तऽ कहब तब ने हमहूँ बुझबै। हे भगवान, माथा दुखैले छी। हम कहै छी 1 2 3 नहीं किनबू भैंसी तऽ नहीं किनबो। आ 1 2 3 हम किना के रहबै तऽ किना के रहबै। ही हमरो भी करब। करा तब जेहन से के जिद करिए भैंसी आइ रे भैंसी। कहब कि नहीं कहब कोन बात है से हमरा कहू। हम अगर उ सही रहतै तऽ हम नहीं किनबै, अगर उ गलत रहतै तऽ छोड़। ये भैंसी जलबै। हाँ। तऽ भैंसी के तऽ दुहबै। हाँ। आ दूध लऽ के तऽ जबै बेचऽ। हाँ, आ जखने अहाँ दूध बेचऽ जे जबै तऽ अहाँके देख के छौड़ा सब सिट्टी मारत, कहत ए दूध वाली, ए दूध वाली, कनकी मारत। तखनती बताओ हमरा दिल पर आरी चलती कि नहि चलते? हमर मन केहन होते? ओहन काज हमरा बुते नहि होइत। आइए यहाँ सनकल तऽ नहि छियै? कथी सनकल छी? लोक केना शादीशुदा पर सिट्टी मारते, कंखी मारते? हम दूध बेचे जबी कि उहे सिट्टी मारे जबै? तऽ बाते ने बुझी छी, केना कही। फिल्म में देखलियै एगो उ असगरुआ जे है कॉमेडी, मैथिली कॉमेडी जे करी असगरुआ। हाँ। उ दूध बेचित रहै छै, दूध बेचे वाली के रहै छै कनखी मारैत रहै, जिसकबित रहै छै आ लाइन मारैत रहै छै, आ कहीं जे तू पटि गेलै तब गे my, गे my, ये वो तऽ फिल्म में है ना, सही में थोड़े ना है। आ हम कोनो फिल्म में छी? आ कहीं जे तू ओकरा लाइन मारे लगली तब? अच्छा, उहे तोरा लाइन मारे लगलू तब? ये हम कैला? तब तऽ हमरा हाथो तर के जाइत आ लातो तर के जाइत। ओ बाप, तऽ हम कैला ओकरा लाइन मारबै? ऊ हमरा कैला लाइन मारती से कहू तऽ? ऊ फिल्म के बात रहे, ऊ ओहने देखे लागी बना दी, भऽ गेलै। जे दूध वाली समझ के लाइन मारतौ आ तू दूध वाली समझ के लाइन मारबी। ए भगवान, अहाँ सनकल छियै? हाँ, हम सनकल छी। मन में एते बड़का एकटा पाप के अथी छी रखने ढेला। एहिमे पाप के कोन बात है? ऊ तो फिल्म में है ना, वास्तविक में थोड़े ना है। ए उ फिल्म है ना। तो कथी? तू हमरा बुद्धि सिखबी छै मौगी? आय हम राज राज बउआ छी तऽ हम मूर्ख छी? तू घर में छै तऽ बुद्धि सिखबी छै? देखी नहीं छी, फिल्म शुरू होइ से पहले लिखल रहै छै सत्य घटना पर आधारित। गे my, गे my, हम पागल भऽ जबियै ओकरा ला। हाँ, पागल भऽ जाइ छै। ये ओहने फिल्म चलल दुआरे उ सब लिख देले रही। अहाँ कैला जाइ छी फिल्मी दुनिया में? अहाँ कोनो हीरो छियै? हम न छी हीरो, छोड़ू ना, लेकिन रहै छै सही बात रहै छै, जिसकबित रहै छै, लाइन मारित रहै छै। हमरा इहे नहीं, हमरा सन सन तऽ कते आदमी भैंसी किन किन के दूध बेची, आ हम कोनो अथी प्रधानमंत्री के बेटी छी? किन दू ना। तू नहीं मानबी? नहीं। नहीं मानबी? नहीं। हमर देचू के क्रिया खो। क्रिया? हाँ, क्रिया खो कि दूध बेचबी आ लाइन मारा मरबल न करबे। आइए। क्रिया खो। बियाह बाजी में जे मरबा पर जे 7 वचन जे क्रिया खैलिए उ कम भ गेलै जे फेर कहै छी क्रिया खाए। हाँ, फेर क्रिया खो। ए भगवान, कौन सन खालू से बियाह करा देला? जिंदगी भर अब हमरा क्रिया खाए पड़तै। अच्छा लू, ठीक है, अहाँके क्रिया ना हम ककरो पर लाइन मारबै आ ने केओ हमरा पर लाइन मारतै, ना हम पटबै ना पटबै। आ भेलै कि ने? हाँ, आब कनिका मनिका हमरा विश्वास भेलो, ओहो कनिके मनिके, पूरा नहीं। ये क्रियो खिया लेली तैयो कनिका विश्वास भेल? हाँ, कनिका भऽ गेलो। मन तऽ हुए कपार फोड़ कऽ मरि जेती। कहिया आउ? हे, नहि बुझै छियै, कनिया जे सुन्दर भऽ जाइ छै तऽ बड़ सोचऽ पड़ै छै।